हेलो नमस्ते प्रणाम, हम कैलाश यादव। अखन देख रहल छी हमरा, हम छी अखन कचरा गाड़ी पर बैठल। अहाँ सब गोटे से निवेदन करै छी जे अपना घर के जते भी कचरा हुए, सुबह अहाँ के घर लऽ दऽ कऽ गाड़ी गुजरै छै, आराम से ओहिमे दऽ सकै छियै, सफाई राखि सकै छियै अपना घर दुआर के। आ सुनैत हेबै कि गाम से अगर ई गाड़ी गुजरै छै तऽ सब कहतै कि कचरा वाला एलै, कचरा वाला एलै। लग में आओ, बतबै छी अहाँ सबके, कचरा वाला हम नहि, कचरा वाला ई नहि, कचरा वाला गाम घर के लोक हम ई। और ई तऽ भेलै सफाई कर्मी, सफाई कऽ रहल छथिन ई सब। कचरा जकरा घर से निकलै छै उ छै कचरा वाला, ई सब छै सफाई कर्मी। देखियौ, राजकुमार चाचा जी है, भाईजी छथिन आ एहि भल चाचा जी है। और सुबह प्रतिदिन हर वार्ड में, सोनमती पंचायत के हर वार्ड में जाइए हमर गाड़ी और प्रतिदिन कचरा निकालि के और कचरा स्थान पर रखल जाइए। और सब गोटे से निवेदन जे अपन घर के जते भी आसपास के कचरा है, डब्बा है, सब कुछ के साफ सुथरा रखू और बीमारी से दूर रहू। ठीक छै? वीडियो नीक लागत तऽ आगाँ शेयर करब, कमेंट करब। धन्यवाद।